ऐलै सुबह के लगना शुभे हो शुभे। यहाँ पर रखियो जते पाई के बात भेल रहा है, सोना के बात भेल रहा है, सब यहाँ पर रखू नगदी, तकर बाद जयमाला होते। माय हाँ अरे बरियाती के टाइम पूर रहले, आबे वाला रास्ता तक बुझै छै आ गेल होते। तू सब की करै छै घर में? बैसल छियै तेल लगा के की काजे करै छियै। तैयार भेलो सनचिरी? हाँ सब चीज तैयार रह, सब किछ तैयार। हाँ उधर मंडप भी तैयार है बुझला। चल ठीक छै। फोन आयल छलू की? हाँ हाँ फोन आयल छलै। आ हलवाइया की कहलकै? सब किछ के व्यवस्था भऽ गेल है ना? ई ना हमर बरियाती के खाय पिए में दिक्कत होय के चाही। ए पाई गिन के बेटी के बियाह करै छी, कोनो एहन ओहन बात छै फ्री में कर रहल छियै जे ककरो पेट काट देबै बाराती सराती के। हाँ या हमरो नाम रहे के चाही जे टोल पड़ोस में कोनो धोछी के सर्विसमैन जमाय नहीं भेलैया, लेकिन हमरा हुआ वाला छी। बुझलियै ना? देर से भेटलै लेकिन नीक भेटलै। की अखन भेटै छै सर्विसमैन कतौ? हैं नोटो देबी त ना मिलतौ। हां पाइयो देला पर भेट गेलै, बहुत गेलै। हां चल उमर देखी तो हम देख रहल छियै बुझाई भेलौ गे। सब गोटा के प्रणाम करै छी। प्रणाम प्रणाम प्रणाम। ठीक ठाक सैली ना? हाँ हाँ आबू आबू आबू। भेले सवेरे सकाल चलि एलियै सरकार अपने सब। बोले प्रणाम करबाबू ना डीहबार स्थान में? हाँ हाँ डीहबार स्थान में प्रणाम पाती होतै। चलिए ना मेहमान जी के आगे गेलौ ना। चलो चलो आओ मेहमान जी। सब किछ धैली के छौरी? हाँ धो देलियौ देख ले। आरो कुछ लेबही? हाँ दीप वाला रखल होती में ला ना। कहाँ? घरे में छी। तकरा बाद के my ओए घर से ला दै छी। एकटा बचतै त कोनो बात नहीं छै, लास्ट बेटी रहतै एकरो नीक से धूमधाम से कऽ देबै। एकर रंग कनि कम छलैया त सोचलियै कोनो बात नहीं छै, छोटकी त देखऽ सुनऽ में नीक छै ना। आबू आबू आबू। हट ना गे, हट ना गे। कुर्सी लइयो ना एकटा, कुर्सी लेबै ना? हां ना रे कुर्सी ला ना। करबै हां एकतै मेहमान जी के बैठा बैठथिन मेहमान जी। बैसू बैसू बैसू। करना विध व्यवहार तू सब और लेट कर रहल छै। हम कहली सवेरे सकाल दरवाजा बरियाती लागले, विवाह शादी होते बर बरियाती के कोई देखै छै, खियबे पियबे भेजबे जल्दी। दिन समय खराब चलि रहलै त विध व्यवहार हेतै अपना समय से। आबत है ओकरा कहाँ उ लट लट लट। बाप रे बियाह शादी भेला लट लट करे लागल, लट लट करे ला। यहाँ टेंशन का पार पर कब बियाह शादी हो जाए। कहाँ गेले गे? या ले ला ओरिया अभी ओरिया। तोरा त पहले कहली ओरिया लेबेला सामान सब ना। हल्ला न कर, हल्ला न कर, कर विध व्यवहार जल्दी। माई कर आ लोरी लेने आना। एक मत नहीं बोलल होय तोरा। चल जल्दी आना, जल्दी आना। दाल घोटनियो के बाद में बोले संधि नहीं आवत ने ने ओ बैठा जाती ना। कोनो बात नहीं छी, करै छी की गीत गाथुन ना। हाँ हाँ पकड़। परिछन चलिया सखी सुंदर दुल्हबा हे सोहावन लागे। परिछन चलिया सखी सुंदर जमैया हे सोहावन लागे। बरछातिन बारा सुकमार हे सोहावन लागे। ए बरछातिन बारा सुकमार हे सोहावन लागे। लागे तना दाबै छियै चोटो लागै छै। चोट लगै छै। धीरे धीरे करी ना के ई त टूब टूब भऽ जाइ छथिन। चोट नहीं लागत पाहुन, ई विध व्यवहार होइ छै। परीक्षण में विध व्यवहार होइ छै। एना कऽ के सेकल रहत तऽ अहाँके गाल बैसल रहत तऽ हमरा बेटी के सामने अहाँ गाल नहीं अलगायब कहियो। देखी दीपो बुता गेलै। भेलौ? हाँ भेलै भेलै। छोड़ अभी छोड़, मारा जयमाला पर होते सब। हाँ ओतै होतै। आब ले जाओ ना त गोदी में उठा के। हाँ हम गोदी उठाबै। हाँ त सार तो छै त के उठतै? आबू मेहमान जी। बाप रे मेहमान जी बड़ भारी छी अहाँ यो। एना क्या करै छै रे? चलू चल चल जल्दी चल। तो भारियो ले रहबै। भेलै? बैठो बैठो माय बैठो बैठो। बैसा न ऊपर घसक के कनी बैठा दही न अपने सब। नाश्ता उस्ता के व्यवस्था करे जाए जाओ जल्दी जल्दी। हम आबै छी देख ले, विलम्ब हो जेतै ना त। सुनै छियै दान दहेज के जे बात भेल छलै से कहने छलै ना कि जहिया बारात लऽ के आब तहिया देब। तऽ सब कुछ जे बचल कुचल है से एते पर लऽ ले, बाद में नहीं तऽ कहे कि भेल बियाह मोर करबा की अधिया छोड़ के लेबा की। बियाह भऽ जेतै मांग में सिन्दूर डला गेलै तऽ भऽ गेलै। अरे तऽ अखने लऽ लेबै की? हाँ बियाह भऽ जेतै तहन लेबै, से ध्यान देने रहब। तब देतै के? जे पर बात भेल छलै जते रुपैया पर सब पैसा लऽ ले। एलै सुबह के लगना शुभे हो शुभे। एलै सुबह के लगना शुभे हो शुभे। कनिया के चाची शुभे, कनी के चाचा शुभे। सुबह के लगना शुभे हो शुभे। ऊपर जयमाला के करबाबे ना केना की? हम जयमाला की करबै? अहाँ सब जयमाला कहियो नहि करबै। पहिले दीप जलाउ ना, आरती उतारतै, आरती उतार के चंदन करतै, तब चंदन करे के बाद माला पहिनेतै, जयमाला कयल जेतै। हमरा ई सब नहीं छुआ के छै ना, तै लेल कनि दिक्कत भऽ जाइ छै, बुझते छियै। देखै छियै ना हमर एगो बहिन जे है छट छट खाली करै छै, कोई दिमाग नहि एकरा। अच्छा धिया पुता छथिन ना, सीख लेथिन सब। आब शुभ शहर के चीज छै तऽ हम ओहि सब में लट लट करबै तऽ नहि ने होतै की? कर पहले टीका करू, फूल दहुन, आरती उतारू, तकरा बाद माला पहिरियौ। लड़की के मुंह पूरा देखाइयो ना, उघारियो ना। हाँ हाँ ठीक है। गीत तो गाइयो ना हाँ सब। अच्छा सही में सलन सब छियै। जयमाला के बेर गीत अहूँ के तऽ पुतोहे हुए वाला छ तऽ अहूँ गाबि सकै छी, अहूँ तऽ एकटा औरते छी। औरत तऽ छेबे करी, लेकिन फोटो खिचवाबै लिए बेटा के बियाह ये तऽ कोनो बाते नहि छै। नहि नहि फोटो खिचवाबै लए कहूँ एलियै, बेटा के बियाह करे लए एलियै। ले दऽ दे रे। यो जीजा अहाँके पहिले गिरे आ टोपी ने सम्हार के हमर दीदी के कथी सम्हारबै? आ ओहो के सम्हारि ले, एते छै ने सम्हारे छी कथी है अहाँके। बात करिए त कहिया करबे हंसी मजाक अभी नहीं करबे त कहिया करबे कियो जीजा समय होय छै तभी होय छै ने हंसी मजाक के। हां चलू माला पहना दियो बियाह शादी करो जयमाला के। रुको माला एना नै पहनबियो। आब की भेल मम्मी अहाँ के की नहीं भेल दान दहेज जे गछने छलियै से जे सब कुछ देबै एकर बाद ना एना थोड़ी भऽ जेतै से पहिले कहू ना की कहने रहियै शादी से पहिले हम सब कुछ दऽ देबै आ हम दरवाजा पर एली हन तऽ एहि चीज के कोनो चर्चे नहीं देख रहल। हां एकदम सही बात कह रहल है। देखियो अरे भाई उ काज तो होते अपना सब के बात है ना। नहीं से सब नहीं जानै छी यहाँ पर रखियो जते पाई के बात भेल रहे सोना के बात भेल रहे सब यहाँ पर राखू नगदी तकर बाद जयमाला होते। सब त छेबे करे साथ से बेसी त दइए देने छी ना। आधा देलिए आ किछ बाकी छी त कोनो बियाह के बाद हम राख लेबै जे नहीं नहीं ना नहीं होय छै से सब नहीं होय है। मोर बियाह भेल करता की आ धिया छोड़ के लेता की त तकर बाद नहीं कोनो अथी मिले। एहन बात नहीं छै जे हम जुबान से हम जब मुकरबै एहन बात किया बाज रहल छी। जयमाला शुभ शुभ होय दियो। कहली ना जे बियाह में आब त सबटा पैसा रखब दहेज के त राखू ना यहाँ पर जते जेवर के बात भेल जेवर राखू। मरबा पर जाय दियो ना लड़का लड़की के। जरूरी नहीं है मरबा पर जाय के। थोड़ी होय छै एना नहीं होय यहाँ पर दियो जते दहेज के बात भेल रहे। देखू एक एक पाई हम अहाँ सबके दऽ देब जँ हम आधा दऽ देली तऽ आधा हम अहाँके राख नहीं लेब ई जे सोचब कि बियाह भेला के बाद हम राख लेब राखऽ वाला हम नहीं छी हम एक एक पाई अहाँ सबके दऽ देब लेकिन अखन बियाह हुआ दियो नीक जकाँ। ना एना नहीं होतै पहिले से पैसा चला माला धारा यहाँ पर चला सुनू ना चल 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 बियाह शादी में कथी हां आई हम एते टाका जे बनेलियै से एनाहिते बनेलियै से पहिले कहू हां हम अपना घर से खर्चा करिया। अहाँ सब दहेज के बियाह करबै कि लड़की से बियाह करबै? अहाँ लड़की से बियाह करबै त के मतलब बेटी नहीं है एते घूम जेबै शादी के बाद नहीं मिलै छै बुझलियै। कथि चुपिए कहियो मम्मी के जते पूरा दहेज कहि दियो जादे बेइज्जती नहीं करथि नहीं त बेइज्जती करते त बेजा बात भ जेतै पूरा बेल रहल छियै के मतलब की हैं। देखू हम लड़का दे में रहू अहाँ सब लड़की वाला छियै लड़का जे तू जाने गेलै के कपार पर त हमरा सबके बोझा है। चला सब मिल जाए चिंता अभी राखू अभी राखू किया नहीं पढ़ल लिखल लड़की छै त ई नहीं बुझै छै सब बरबरियाती भरत जता है। चल चल नहीं होता बियाह मेहमान। हां अहाँ त दुख बुझै छियै एहन होय के चाही जे जयमाला पर एहि में दुख सुख नहीं बुझल जाइ छै विवाह शादी में। समझाइयो ना अपना मामी के। देखियो नून तेल नहीं लगाइयो चल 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 बियाह चल चल बियाह नहीं होता चल। हां एनते घूम के चल जबू त माय बाप काम नहीं देता जे काम देता से बोया काम देता कथि ला एना रुस के जाय छ मिलबे ना कत पाई आई नहीं कल the देबे के एकटा पाई the देबो। माय अहाँ नहीं बुझै छियै एगो बेटी के दर्द की होय छै माय अहाँ के पैर पकड़ै छी एना किया हटू जाओ एतऽ से बुझलियै माय बाप करे ला जादे नाटक नहीं करू अहाँ सब गिर के त रंग बदलू जे कह देली हन गोर लगै छी हमरा दूरा पर से बराती नहीं ले जाओ न त इज्जत के सवाल छी बराती केना नहीं ले the देब हम त एतबे जब इज्जत के परवाह त जे बात भेल रहे दान दहेज के दियो यहाँ पर the देब। अहाँ किछ दिन के टाइम दी ने बियाह शादी नीक जकाँ हुआ दियो न हम the देब। ओ सब काज नहीं कर छी चल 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 मानू हमर इज्जत रखू अहाँ विवाह शादी शुभ शुभ होय दियो हम 10 दिन के टाइम लै छी अहाँ के दरवाजा पर जाके हम जे पैसा होत हम चुकती वो सब काज नहीं कर छी। चल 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 ज्यादा जरूरी है जे इंसान के बियाह कर पैसा छेबे नहीं छै ओ इंसान के घर में तू बहिन द के बहुत गलत कर रहल छ। उ पैसा के लालच पैसा के भूखल छै उ सब इज्जत के भूखल न छै। ओकरा घर में बेटी नहीं छै बहिन नहीं छै उ बुझला के केकरो बहिन के इज्जत केकरो बेटी के इज्जत हां गिरगिर आइ ल जाइ छै ओहि इंसान के पास जे इंसान के केकरो इज्जत करै छै मान सम्मान दै छै जे अगला के दर्द समझै छै। कुत्ता कमीना के चरण में गिरगिरेला से कोई फायदा नहीं कियाकि उ बुझबे नहीं करै छै इंसान के भाषा। अच्छा भेलै जे रिश्ता शादी से पहले टूटि गेलै न त न जाने रिश्ता जोड़ला के बाद हमरा साथे कोन कोन नतीजा होते रहे से अब सोच के कोई बात नहीं छै भैया। बेटी केकरो बोझ नहीं होइ छै ओ अब उ समय चलि एलै जे काम बेटा करते उ काम बेटियो कर सकै छै और बेटा बेटी my बाप के बोझ नहीं होइ छै। मैं तो हमरा ला आब चिंता न कर देखिए हमरा शादी हेतै और धूमधाम से हेतै। बाप नहीं छै तऽ की छै कि बाप दाखिर हमरा दूगो भाई छै भगवान देने हमर डोली जरूर उठते और देखते कमीनो देखते। बात तो तू ठीक कह रहल छै लेकिन सर समाज ना बुझते हमर बात। कतेको बेटी के बहिन के दर्जा लेके हम चलैत रहली रह लेकिन सर समाज कहते जयमाला छोड़ जयमाला पर से भाग गए लड़का कते हिंताज हमरा होय। भैया समाज के काम की उ दुख में भी हंसता सुख में भी हंसै छै। दोसर के फिकर तू न कर। तोहर बहिन नहीं ने उड़ि गेला, तोहर बहिन नहीं ने नाक टिक कटा देलका कतौ। हमर गरीबी छलै, हमर गरीबी छै जे के उ ठोकरा के चलि गेलै। हमरा पास पैसा नहीं छलै तोरा सबके पास जे हमरा डोली उठे तोरा। कोई बात नहीं, रिश्ता आब उएह घर में जोड़िए जे तोरा औकात बराबर हो। ऊपर में दे के हमरा कोशिश न करी, हम झेल लेबै भैया। कते अरमान से हम कहली शुभ शुभ अपना बहिन के बियाह करब, पंडाल लगेली, एते व्यवस्था कली, भोज भात कली, गौआ के खियेली, कोई कमी न कली। कोई बात नहीं भैया, तू कान न, ई पंडाल लागल रहते, ई पंडाल वही दिन उखड़ते जै दिन डोली हमर फेर अइते लऽ के कोई और उठा के हमरा लऽ जेते, तकर बाद ई पंडाल उठते चल गए।